दरभंगा में वेतन नहि भेटय पर नाराज वैक्सीन कुरियर हड़ताल पर। सीएचसी बहादुरपुर के स्वास्थ्य मैनेजर के वादा खिलाफी के कारण वैक्सीन कुरियर बृहस्पति दिन से हड़ताल पर चलि रहल अछि। पूरा प्रखंड में आरआई के मासिक टीका नहि भेल। कुरियर द्वारा वैक्सीन कक्ष के सामने लंबित भुगतान के लऽ कऽ मैनेजर व प्रभारी और अकाउंटेंट के खिलाफ नारेबाजी सेहो लगाओल गेल। एकटू उपाध्यक्ष उमेश प्रसाद साह कहलनि कि एखन केंद्र और राज्य में घोषणा और आश्वासन के सरकार में पदाधिकारी सेहो आश्वासन पर कार्य चलबय चाहैत छथि। एक तऽ पूरा बिहार में कुरियर के भुगतान श्रम संहिता के विरुद्ध अछि। भोर 5 बजे से शाम साँझ के 7 बजे तक 14 घंटा कार्य करय पड़ैत अछि। भुगतान के किलोमीटर के हिसाब से 90 और 200 रुपये के भुगतान होइत अछि, लेकिन ओहो भुगतान समय से वेतन नहि भेटैत अछि, जाहिसँ भुखमरीके स्थिति सेहो सामने आबि रहल अछि। सरकार स्कीम ठेका संविदा मानदेयके नाम पर श्रमिकके अधिकार पर हमला कऽ रहल अछि, जे बंद होयबाक चाही। प्रदर्शनमे राजेश कुमार झा, प्रवीण पासवान, शिवनाथ पासवान, सुशील मिश्र, मनोज रंजन सिंह, अर्जुन यादव, दिलीप यादव, विष्णुदेव पासवान समेत बहादुरपुर के सब कुरियर शामिल भेल। 2.5 लाख दहेज के लेल गला दबा कऽ महिला के हत्या कयल गेल। दहेज दानव के द्वारा एक गोट विवाहिता के हत्या कऽ देबाक सनसनीखेज मामला प्रकाश मे आयल अछि। घटना बुध दिनक साँझ के शाम थाना क्षेत्र के भतौरा के अछि। बतायल जा रहल अछि कि दहेज के कारण सुल्ताना प्रवीण के हत्या हुनक पति मोहम्मद हसनैन सहित अन्य ससुराल वाला सब मिल कऽ कऽ देलनि। एहि संबंध में मृतका के पिता भैरवा गांव निवासी मजहरुल के आवेदन पर थाना में प्राथमिकी दर्ज करायल गेल। दर्ज प्राथमिकी में कहल गेल कि 3 वर्ष पूर्व मुस्लिम रीति रिवाज के अनुसार सुल्ताना के शादी भतौरा गांव के हसनैन के साथ करायल गेल छल। शादी के बाद किछु दिन तक सब कुछ ठीक ठाक छल और एकटा पुत्र के सेहो ओ जन्म देने छलीह। ओकर बाद हुनक पति सहित ससुराल के अन्य लोग द्वारा दहेज के रूप में 2.5 लाख रुपए नकद के मांग कयल गेल। एहि कारण सँ हुनका बार-बार प्रताड़ित कयल जा रहल छल। ओ कहलनि कि बुध दिनक साँझ में सुल्ताना के मृत्यु भऽ गेलाक बाद सूचना भेटल और जहन ओ हुनक घर पर पहुंचला तऽ डेड बॉडी बरामदा पर पड़ल छल। एहि संबंध में मृतका के पिता पति मोहम्मद हसनैन, देवर मोहम्मद गुलाब, ननद और सास के खिलाफ दहेज हत्या के प्राथमिकी दर्ज करेलथि। एसपी पुलिस मौका पर पहुंच शव के अपन कब्जा में लेलनि और पोस्टमार्टम के लेल मधुबनी भेज देलथि। दोसर ओर घटना से आक्रोशित परिजन और ग्रामीण द्वारा बृहस्पति दिन विस्पी नरसान सड़क पर जाम लगाओल गेल, जाहि कारण एहि सड़क पर लगभग 2 घंटा तक आवागमन ठप रहल। मुजफ्फरपुर जिला के गायघाट प्रखंड के पूर्वी क्षेत्र में बागमती नदी के पानि में भेल वृद्धि के बाढ़ के मंजर उत्पन्न भऽ चुकल अछि। बहुतो जगह सड़क और पुलिया क्षतिग्रस्त सेहो भऽ गेल। कई इलाका में पानि के दबाव कम हुआ के बाद सेहो क्षतिग्रस्त सड़क और पुल के मरम्मत नहि कयल गेल। बरुआरी सिवदाहा मुख्य सड़क जे कि बहुत रास गांव के एक साथ जोड़ैत अछि, एतय पुल और सड़क के लऽ कऽ लोक सब द्वारा प्रदर्शन कयल गेल और सरकार के खिलाफ नारेबाजी सेहो कयल गेल। प्रखंड क्षेत्र के बरुआरी सिवदाहा मुख्य सड़क अछि जे बहुतो रास गांव के जोड़ैत अछि, लेकिन पानि के दबाव के कारण जिला मुख्यालय और प्रखंड मुख्यालय तक जाय वाला सड़क टूटि गेल, जाहि सँ लोक सबके परेशानी और बढ़ि गेल। लगभग आधा दर्जन सँ अधिक गांव के प्रखंड मुख्यालय सँ संपर्क भंग भऽ गेल। 5 मिनट के दूरी तय करय में आब आधा घंटा लगैत अछि, जतय जाय के लेल केवल 2 किलोमीटर दूरी तय करय पड़ैत छल, अब ओतय जाय के लेल 8 किलोमीटर के दूरी तय कऽ कऽ ओतय पहुंचल जा सकैत अछि। एकरा लऽ कऽ गुरुवार कऽ सिवदाहा के लोक सब अविलंब सड़क दुरुस्त करय के मांग के लऽ कऽ जमि कऽ हंगामा केलनि। प्रशासन के खिलाफ नारेबाजी और प्रदर्शन सेहो कयल गेल। नालंदा जिला के हिलसा थाना के नुनिया बिगहा गांव में 6 लाख दहेज के लेल ससुराल वाला सब मिलकर 5 महीना के गर्भवती काजल के कुदाल से 12 टुकड़ा में काटि देलनि। घर से करीब 400 मीटर दूर टुकड़ा में बटल सबके जमीन में दफन कऽ देलक। 21 साल के काजल पटना के सलीमपुर थाना के बिहटा गांव के अरविंद कुमार के बेटी छलनि। बुधवार क मायके वाला बुध दिन मायका वाला द्वारा नोनिया बिगहा जा क जमीन खोदि क और टुकड़ा में बटल लाश के निकालि क थैला में जमा कयल गेल। कोर्ट स डीएनए और फोरेंसिक जांच के अनुमति के इंतजार में परिवार शव के टुकड़ा के थैला में एखनो धरि रखने छथि। जांच के बाद शव के टुकड़ा के दाह संस्कार हैत। काजल के पिता अरविंद कुमार थाना में पुत्री के हत्या कर शव गायब करय के आरोप लगैत लगाबैत आवेदन सेहो देने छलथि। 20 जुलाई क पुलिस द्वारा केस दर्ज करायल गेल। 21 जुलाई क परिवार द्वारा ग्रामीण के निशानदेही पर काजल के शव के टुकड़ा खोजल गेल और परिवार शव के टुकड़ा के थैला में लऽ कऽ पटना लऽ गेलथि। एहि मामला में पति समेत 7 के गिरफ्तार कऽ लेल गेल अछि।